नौकरी ताकै के लेल। छी अहाँ नौकरी करै ला? हे भगवान, हमरा तऽ कुछ नहि फुराइया। ई किया अहाँ बैग लऽ कऽ विदा भऽ गेलियै हन? तऽ नहि नौकरी नहि करब, नहि ई सब दथिन तऽ नहि बेटा कमेतै, नहि ई सब दथिन, हम नौकरी नहि करब। हाँ? बेटा नहि कमेतै तऽ रास्ता छै कोनो चीज के? नहि, से पहिले कहू ने, एना जे भागल जाइ छै से अहाँके नीक लगैया? की अपना? रास्ता छै? अहीं हाँ? इएह कहू। हमरा बुझेबै समझेबै कि नहि? बेटा कहबै ने? निकम्मा जकाँ खाली ओहि दलान ओहि दलान ओतऽ ताश खेलने फिरै छनि, ओतऽ घूमल फिरै छनि। हम नौकरी करब नहि? हम कते दिन हम दोसरक मुँह ताकैत देखियौ, रहब? देखियौ, एना दोसर के मुँह ताकै के बेटी भेल? अहाँके कोनो चीज के कमी कऽ रहल छी? जे हाँ? कमी होइए तें ने जाइ छी, नहि कमी होइए तऽ हम थोड़े ने जाइ जैतहुँ। छी। एना नहि होइ छै, घरे चलू, बुझलियै? घरे चलब नहि, हमहूँ जाइ छी। हमरो होगन दूगो हाथ पैर देने छै। हमहूँ जाइ छी, नौकरी कमायब, हमहूँ खायब और हमहूँ जे मोन हैत से करब, हमहूँ पैसा लुटायब। आइ तक ककरो देखलियै हन अपना कुल खानदान में कोई नौकरी कर गेलै हन? अहाँ नौकरी कर जेबै? कुल खानदान के देखैत रहियै, हमरा तकलीफ हुए हमरा कि कुल खानदान के लोक कथी के पूरा अहाँके कऽ कुछ करे दैया? तकलीफ होइया? खाना पीना मेकअप सेकअप सब चीज जुड़ते है। हमरा नहि तऽ किछो कथी नहि के अहाँके जुड़ैया। जरूरी है? हमरा से नहि कहू जुड़ै, ने। नहि जुड़ैया, तें दुआरे जाइ छी ने। तऽ पूरा नहि कऽ दैया। एहन एगो रमसल बसल अहीं छी, हमरा बड्ड प्यारे छी, बुझलियै ने? रमसल बसल? रमसल बसल नहि छी, घर से डेग उठा लेली हन, से कहू अच्छा। पहिले। नहि मतलब नीक लगैया अहाँके? काम करय लए आँय? हम जाइ छियै, हम जाइ छी नौकरी करब, अपने अपने नौकरी ताकब तऽ हिनका सबके की रहसल बहसल बुझाइ छै ने? आ ई सुनू सब एगो दुख चीज। तकलीफ जे दै छथिन से नहि कथी के रहसल दुख बहसल तकलीफ दै छी से पहिले कहू। अपन पेट काट के अहाँके रखै छी, सब चीज कऽ रहल छी। अच्छा, रातिमे ने बुझलियै? बेटा से पैसा मांगलियनि तऽ एतेक बेर मारलखन जे हाथ पैर सबटा तोड़ि देलक। हमर पूरा हाथ ताथ पूरा चिड़िया गेल यऽ। तऽ बेटा जे मारलक तऽ अहाँ हमरा देखऽ देलहुँ? अहाँ हमरा कहली से पहिले कहू ने। हिनका की कहबनि? हँ? किया नहि कहब? गार्जियन हम इहो घर के तऽ नहि बेटा छियै? के पीछा रहै छथिन। आँय? हमहूँ कमायब, हमहूँ बेटा नौकरी के करब। पीछा रहै अहाँ? तहन ने जबरदस्ती बेटा के हम पीछा रहै छियै हम? एक सए दिन कहि आँय? देलियै ने, हम कतहु एक जाइ छी सए तऽ दिन कहि पीछा सँ देलियै। टोकत नहि। आ ई अच्छा। ई जे डंटा लऽ कऽ जे डंटा रबार लेबै लगै ने छै, देह रबार हाथी रखने। डंटा बढ़िआँ सँ, बुझलियै? अथी रह- हँ, तऽ डंटा। अहाँके ओ लिखल यऽ से कि नहि तऽ भगवानो नहि भेटत, से बुझि लियौ पहिले। हँ, अच्छा, हम जाइ छी, हम अपने हम काम करब, अपने कमायब, तकर बाद अपने अथी करब। हम ओतेक हमरा नहि फोन आयल जानै छल। छियै, बुझलियै? काम करब आ कमायब आ किछु करब नहि करब, हम से नहि जानै। चलू घरे चुपचाप। हिनका जानला आँय? से नहि जानला से किछो नहि हेतै। आ कतऽ चलऽ गेल मोहल्ला में बेटा? आइ बेटा तक के तऽ ककरो काम नहि हम सुन ने। देखलियै हन की कहै छै नौकरी करैत। आ ई बिना रिवाज के रिवाज, रीत के रीत रिवाज बदलै छै। आब हँ? गेलै ओ पुरनका जमाना, रीति रिवाज। आब पुरनका सबके अपन जमाना। अपन जीबै के हक छै, सबके जुग अपना जमाना अपना खराब कमाइ के बीतै छै। छै। हर जगह की कहै छै लोक सब रंग के रहै छै। के रंग के लोक रहै छै? लोक अपने आँय? सही रहै छै, सब सबटा सही रहै घरक छै। महिला नौकरी के करल एक सए जाइ रंग के छै। कलंक उठै छै आ बाहर जेतै तऽ एकर कते कलंक उठतै? जे जे हिनका आँय? सन सन लोक रहै छथिन ने से घरो के हिनका महिला सन कलंक सन उठाबैत के। हेतै, बाहरो के महिला के के। हमरा सबके बेर मुँह सम्हारि लोक कऽ बाजल अपने करू, सही रहै छै बुझलियै? पूरा दुनिया सही छै दुनिया ओकरा सही लेल। रहै छै कहलकै जे हिनके सन कहलकै सन नहि लोक जी। रहै छै। जतेक अथी कहै करत छी ओतेक- चुपचाप घरे अरे चल हम ले। जाइ छी नौकरी ताकै लेल, हम कहलियनि ना। अच्छा, नौकरी तक ला ई छोड़ा हँ। कतऽ गेलै, हमरा कुछ न फुराइया। गेल बुझलियै हेतनि ने? कतौ बटन झट्टा और ओकरा छै की खाली अच्छा। दलाने दलाने खाली घुस मुंगैत रहै ओ भऽ गेलै बारहन झट्टा, अहाँ भऽ गेलियै बड्ड नीक। तहन की? अहाँ हमरा गरियाबै छियै अहाँ? हँ तऽ गरियेबै नहि, हमरा नहि से पूरा कहू पहिले। करतन तऽ आँय? हँ, नहि छलन दुखे तकलीफ दै के छलन तऽ नहि करतै बेटा के बियाह। हमरा दुख के? तकलीफ जे होइया अहाँके से कुछ के दुख तकलीफ हँ, नहि भेटै नहि है, नहि बुझलियै ने? हँ, तऽ अपना दही के केओ खट्टा कहै छै? केओ नहि कहै केना छै। दही के खट्टा कहबै? हमर दही खट्टा रहत तखन ने। नहि, से पहिले कहू मिठाई ने। तऽ चाटि आँय? लिअ ने कऽ चख लिअ। हँ। हम तऽ चटबे करबै, लेकिन हँ, अहाँ चख लियौ निकालि कऽ, बुझलियै ने? हँ, हम तऽ कहै छै माय तऽ कहै छै हम अतरी नहि आ बाप तऽ कहै चाटब। छै पोटरी। हँ, हम बुझलियै? हम नहि चटबै ओ। हम नहि तकबै कहलकै जे कहै छै घरे चल ले। बाप रे बाप, हे घरे नहि भगवान। जायब, हमहूँ कमायब, हमरो सैलरी उठायब, हमहूँ सैलरी उठायब, हमरो जे मोन हैत से करब, अपनो जे मोन हैत से करब, अपना माइयो के जे मोन हैत से देबै। ओ माइयो के अहाँ देबै तऽ हँ। माइये लए जाइ छियै अहाँ नौकरी करै लए, सएह ने? माइये लेल आँय? किया जेबै? अपनो लेल जाइ छी नौकरी करै लेल। जे मायके नहि होइया अहाँके, की कहै छै, तोरा देल तै चलते? आँय, से कहू ने, पसलिया नहि कयल होइया मायके? घर पर गेल छलहुँ खाना खाए। देखियौ, तू देखियौ, यही नहि, अरे कहलियै, पता नहि। चल घरे चलै लए। देखियौ गई। एकर नौटंकी सब। तू आँय? कहाँ कतऽ गेल छलियै गे? आ डंडा हाथ में के ले लेने छी? कतऽ गेल छलियै हन की कहियो तू आ ई दुनू जे नहि हमरा कराबे, बुझलिही ने? डंटे लिए ले है अभी तोरा। अरे दिन की की सब करै छियै? करेबे? की छै, की छै? की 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 छी? हम होइ जाइ छी छै? नौकरी ताकै लेल, जाइ छी काम करै सुनही, लेल। वएह कहि रहल छौ, बुझलिही ने? धर रास्ता पर नहि मारि पीट कर। बुढ़िया, तू सबटा कऽ रहल छी, ठीक छै ने? हम छलियै की कहै छै दरवाजा पर, बुझलिही? हँ। आ ई बेसी बैग लऽ कऽ बुझलिही, निकलि गेलै हन, बुझलिही। तब हम देखलहुँ हन तऽ हम दौड़ल एलहुँ हन आ तखन से एकरा कहै छियै तऽ ई सुनि नहि रहल छै। कहै छै हम नौकरी करब, हम हम तऽ मायके करब ने, पसलिया नहि तऽ तू देब। बेटा कमा कऽ तऽ बुझलिही? आ सुनै खाय छियै? लेल तोरा नहि भेटै छौ? नहि, हमरा नहि भेटैया, हमरा दिक्कत होइया। एक पसेरी खाइ छै, दिक्कत होइ छै तोरा? एक पसेरी खाइ हैं? छै, तोरे जकाँ नहि छी, बुझल ने? देखै छी खाली गे? भरि दलाने दलाने खाली हमरा हमरा की की मुँह कहै लगबै छै छै? से कहने पहिले, कथी तऽ कहै छै? हमरा की कहै छै सबटा पढ़ल चढ़ल छै, चल, हम करै घर पर छियै। अरे घर पर की चल, घर पर की के चल? कहलको नौकरी करऽ? के कहलकै? की के कहलको तोरा? किया हमरा अपने पता लागल, हमरा कहलक की हम ओकरा ककरो अपने के कहने कहलकै एकरा नौकरी करऽ लेल? से आ पूछी ना ओकरा। हम ककरो कहने रहियै आँय? नौकरी ताकै लेल जाइ छी, अपनो नौकरी ताकै लेल कोन फोन केने छी। कोन मौगी से ई अथी करे हौ? हाँ, कोन हरदम मौगी रहै से? छौ कोन बतिया मौगी से खोतिया करै छै से कि कहना कोन पहिले। मनसा से करै छै के जाने, भगवान जानतै या ई जनतै। आ कहाँ वएह ओ सब कहलियै कहलियै हँ, बेटा बाजल जे दुनिया वाला खराब बीतै छै, सब रंग के लोग घर में बर्दाश्त करै छै ना, सब उठै छै बाहर जेबही तऽ लोग की कहतौ तऽ की कहै छै, हमरा कमा कऽ देत कोइ खाइ लए? तोरे सन के लोग जे रहतै उ कलंक देतै, से कहि रहल छी। बैग उठेलहुँ नौकरी पर, हम गेलहुँ खाना खाए और देखलहुँ से केओ नहि एतऽ। हम कहलियै कहाँ गेल, देखलहुँ तऽ मतलब तोरा की छौ गे? हम माय जायब सिखबै ने छौ? नौकरी करे माय रे। सिखबै छौ कि बहिन सिखबै तोरे छौ? माय से न खबर समाज नहि वाला यऽ। सिखबै छौ? तोरे माय से न समाज खबर वाला नहि हमरा यऽ। घर के बिगाड़ समझ देने आइ यऽ। एकर बात हाँ। सब हाँ? बात सब की सब बाजै छै से? जेबे करब। चल घर चलू। तोरा बुझलियै? तोरा कहने छलौ घर केना चलू? हम नहि जायब घर, हम जाइ छी काम ताके लए, काम के बात केने छी, ठीक कतऽ छै ने? काम? माने कतऽ दू काम तक गोरा से अहाँ तू एते चुप रह रे, तोरा डेंगा वाला हाँ, तू हाँ। बता। हमरा किया ने डेंगेबही से पहिले कह न। हाँ बड़ कहै छलै से सुन्दर कनिया छौ, ई छौ, तोरा देखभाल करतौ, इएह देखभाल नहि, करै छै। सुन्दर तऽ हम हाँ? किया ने गेलियै? चल फैशन- एकर छुछुन्नर है हाँ। से पहिले कह न, सुन्दर छै आब एकरा की छै चार छै से सुन्दर किया ने अहाँ गेलियै? सबके हाँ? सुन्दर लोक के केना डेब के राखै छै से राखा आबैया पहिले? अच्छा नहि राखब या नहि राखा आब आबैया। राखब, आब राखब, राखियौ। हाँ, की राखियौ की केना? राखियौ, राखियौ। चल ने तोरा घर पर ससारबो पहिले, चल। की ससारबो? सुन पहिले। नहि की कमेबी सुनियौ? तबे तऽ करबे भरि जिंदगी तऽ करब। तोरे सुन के आइ माथा हमर जे छै सुन खराब न भऽ गेल। पहिले सबटा माथा की खराब कहै भऽ छै ई तोरा चलते भऽ रहल यऽ, एते दिन से कहै छौ हम की बौआ रे, केलियै? जो कतौ हम की काज केलियै? कर ग, सुन पहिले हाँ। जो कतौ काज कर अखन ग, दिमाग खुजलै। से तू की कहै छै काज करला नहि जाइ छै, आइ काज करला तू जैता तऽ डेग उठा कऽ नहि अबैत तऽ आ तऽ ई बते ने गोड़ चढ़ि जाइ छै। सही बुझलिही कहलियै, ना? सही कहलियै। हैं? आब बिल हमरे पर फाड़ै, मतलब हम की काम नहि करू, करे से गेलियै। कह ना। एकरा एकरा खाय पीबै में दिक्कत छै, एकरा रहन सहन में दिक्कत छै, ओकरा हैं? कोन चीज में दिक्कत? की कहै छै हम कमायब तऽ हम अपनो सब चीज लेब आ माय के हम सब एकरा चीज तऽ नीक करब। छै जेकर घर वाला एकरा चौबीसो घंटा रहै छै एकरा पास में, एकरा तऽ खुश होबक चाही, एकरा तऽ देखल नहि जाइ छै प्यार। प्यार कहै बारह छै लग छुछ के दुलार। अच्छा हाँ, बाहर लग अच्छा। के झटबाई तोरा देख- छोड़ देता से आ, कथी के छोड़ देता? हाँ, तोरा से बड़ बड़ हो जाइ छै, पीछा पड़ै छै दुनू माय बेटा। पड़ल छै दुनू माय बेटा करै छै। चल घर का चुपचाप। घर चल, घर चल हैं? चुपचाप। जो हाँ? ओतै से चलू। हाँ, कतऽ चल जा? नैहर चल जो, जो। फेरो कतऽ चल जो। जा? नैहर जेतै ई से, जो ई नौकरी नैहर करिहे, जेतै। जे तोहर माय बाप कहतौ उएह करिहे, नहि जो। जेतै। तोहर माय से हाँ? हमर माय नहि एलै आइ। अच्छा हाँ। अच्छा, हमर ना खिलायल तोहर छौ। माय तऽ एहन तोहर- खेलाड़ छौ जे खेल नहि कहतौ, बुझली? एकर माय बड़ नीक छै, एकर माय सत भात छै, हमर माय छैहे बड़ नीक। अहाँ जकाँ नहि के? भात खाला सब 17 घाट के पानि पीने हमे आ कहै छी हमरा, कहै छै हैं? हमरा। हमर बाप छौ तोहर माय छौ। चुप रह, आइ अहाँ अपन की नाक हम कान नहि कटा देलही। कपार से कह न पहिले। घर वाला के नहि बाजऽ दै छियै, घर अपना वाला घर के वाला बाजऽ बाजैए दै दै छियै। छियै। तू बाजऽ दै छियै गे हमरा, हैं? तू हमरा बाजऽ दै छह? तू तऽ हमरा जीवन नहि दै छह, तू तऽ हमर नाक कटा देले। हैं? अपना गाँव में शोर भऽ जेतै कि फलम्मा के कनिया जे छै बैग लऽ कऽ नौकरी करऽ गेल छलियै, एते ओकरा कलंक खाय में लागै छै। खाय में दिक्कत होइ छलियै। लाठी में हाथ जो उठेबो तऽ हमरा लाठी में पड़े झटुआ जो हाथ उठेबो ना तऽ कहि देलियो हाथ की के करबै? तोड़ देबो दुनू माय बेटा के। अते तोर हिम्मत भऽ गेल हमरा हाथ पर हाथ तोरा छोड़ तोड़ देतौ। तोड़। जा चल आइ घर ई चुपचाप घर पर बैस चुपचाप कमेब नै। टांग तोड़ देबो, ओ टांग तोड़ देबो, नौकरी के तोर सेहनता लगा। तू चुप रह, सुन तोर पहिले। नौकरी हम सेहनता हम लगा। जेबे करब नौकरी मारपीट कर, चल एकरा घरे लऽ चल, घर में बंद कर कऽ, बढ़िआँ से दू हाथी लाठी सब तोड़ दिहऽ। आ हमरा ने पीछा पीछा जो आब ना हंसाब तऽ बुझि जाउ बड़का बात कऽ देब हम। के पीछा पीछा नहि होतौ? सुनो, कतौ काम करै जाय के अभी चुप रहू। खटखट खटखट शुरू कऽ आ देब। तोर टांग तोड़बा, तोरा बाप के फोन करै छियौ कि बेटी के इएह संस्कार देने छियै जे अपने कन्या माय की भऽ कऽ नौकरी वाला घर वाला करतै, अपन माय नौकरी की वाला। संस्कार देने छौ। जे नौकरी वाला करतै हमर माय तऽ करबै। संस्कार जे देने छै ने, चल ना तोरा घर पर चल ना बताबै घर पर। केहन केहन संस्कार अच्छा, देने चल। छै। हैं? ई जे जे कहत कौल वाली सोचै मौगी करत। आ कौल वाली जकाँ भऽ गेलियै ई। ठीक छै ना? आ कौल वाली जकाँ। अच्छा, तू की बात कर? तू की बजबा कर, तू कथी बजबा? अपना अथी नहि कर छै, खाली बात चल चिप घरे चिप चुपचाप, कर चल छै। जहन। घरे चुपचाप हिनकर बाप के राजू बसै छै। तोरा बाप के राजू बसल छौ। ककरा राजू? मुँह फोड़ देबौ, सकाय तोरो मुँह फोड़ देबौ, सकाय देलियौ। तोरो तोरो दाँत के तोड़ देबौ, बुझलियै? हमरा फाड़ देबौ तोरा, सकाय चल ना, फेर ओ तऽ बतेतै बाद में, कल्ला हम एकर ठाढ़ हो, चल ए, मसाला पीस देबौ कल्ला पर हम बेसी दुनू माय चुप बेटा रह। बेसी चढ़ाइ बनै छै, बेटा दुनू करे देख चल चुपचाप घरे आ, एकरा लऽ चल, खाली